बम भोले शंकर के लाल, हट ला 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 ला। अरे देखा रे, हट सब भोर के सब भोरे भोर बेटा से मूड फ्रेश क्या का आप फिर वापिस घर के तरफ। एक घंटा भेल अहाँके तऽ महाराज 5 मिनट भेल एना नहि कहियौ, झूठ नहि कहियौ। आँय? अहाँ हमरा देखै छी, हमर दर्शक के सामने हम बेइज्जती नहि करियौ। दर्शक की दर्शक तोरा ने बैसल सीट ते एना वाला जे होइया ओहि पर बैसल रहे, कहै नीचा मे बैठेलो गाड़ी चल ओएह। ओहिमे सँ ने खसल रहै एक बेरा। बुझना जाइ ह जे पूरा जिम में अपन शरीर के दलके हन गला के राखि रहै छै। गुड मॉर्निंग, प्रणाम सब गोटे के, नमस्कार सब गोटे के, स्वागत करै छी और एगो नया वीडियो में। भोरे भोर उठि कऽ आ डायरेक्ट आबि गेलहुँ हँ दुर्गा स्थान में जिम करे के लेल। एला लगभग 45 मिनट भए गेल, लेकिन जे छै से की नाम छै एकर, अन्हार रहै तैं वीडियो शुरू से नहि बनेलहुँ हँ, बाकी लगातार धेने छियै। इम्हर देखियौ ई दुनू मोटू सेठ के युद्ध करे में लागल यऽ। देखियौ बम भोले शंकर के लाल, हट ला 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 ला। देह पर आबि जाइ छै यौ, हे हाथ से करी ने। सरिया करियौ ने, हाथ पर आइयौ ने, हाथ पर आराम आराम से हेबा दियौ, हेबा दियौ। हट ला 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 ला। अरे देखा रे, हट ला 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 ला। बाप रे बाप, ई दुनू टा तऽ एकदमसँ, ई दुनू गोटा जे छै से आपसमे बाजी लगेने छै जे के जीतैया। देखियौ दुनू गोटा एके रङ्ग छै, एगो तऽ इम्हर देखियौ आ एकटा इम्हर देखियौ। आ हमहूँ ओहनेमे सँ छी, लेकिन कनि एखन कमजोर छी, कनि आओर मजबूत हेबऽ पड़ै। हँ, आरामसँ आरामसँ चलू तहन। आब भोर के आब एहने एहने सबसे भेंट हैत। हँ, देखै छियै जतेक यऽ डिगा सब भोर के सब भोरे भोर भेट हैत। सब जे छै एकदम मजबूत पेट वाला सबसँ भोरे भोर भेंट भए जाय। एक घंटा घड़ी टाइम से जे छै से मूड फ्रेश कए कऽ आब फेर वापिस घर के तरफ। एक घंटा भेल अहाँके तऽ महाराज 5 मिनट भेल। एना नहि कहियौ, झूठ नहि कहियौ। आँय? अहाँ हमरा देखै छी, हमर दर्शक के सामने हम बेइज्जती नहि दर्शक करियौ। दर्शक की दर्शक अहाँके नहि बुझै छथि जे अहाँ कते कोरि छियै। दर्शक के सामने हम बेइज्जती नहि भाजी तकर मतलब मुटलो। हँ, 6:30 बजे आउ आ रील बना लिअ, चलि जाउ। नहि नहि, आब काल्हि से आओर सवेरे हेबै, एना नहि करियौ। हँ, से कहियौ ने, काल्हि से आओर सवेरे आउ। हँ। ई हवा लगत भोरे भोर बिस्तर एतेक पर। सुन्दर नजारा, घर में सुतल रहै छलियै, पते नहि चलै छलै जे दुनिया में की होइ की छै। होइ छै देखियौ तऽ एक ई बाइगे भेटल। उठिए 7:15, 7:30, की हाल छै पुलिस दूध के? आनि कऽ नहा सोना कऽ दुकान पर। लेकिन आब 4 दिन से जे उठऽ लगलियै से लगै छै एकदम से शरीर गनगना रहल छै। हँ। की हे, एकरा की करबै? एकदम से नहा सोना कऽ रेडी भए कऽ आब जे छै देखै छियै बैग टाँगि कऽ चलि देलियै हँ अपन काज पर। ड्यूटी ड्यूटी शुरू। आ पापा लागल छथिन पूरा सफाइ अभियानमे, आ एरियाके साफ कए देथिन। जल्दी लाउ संग हेमंत, चाय लेट नहि करियौ अहाँ, बड़ा लेट करियौ। जल्दी लाबू, अरे जल्दी जो दौड़ कऽ। आबि गेलहुँ हँ दुकान पर। आब अपू भाईजी जे छै से आइ काज लगेने छथि एकदम भरि गाड़ी। देखै छियै एतौ खाली छै, ओतौ खाली छै, तऽ देबै बैसैवला लोक सबके बैसैमे बड़ा होइ छै दिक्कत। एकटा उम्हर पोल छै, आधा काटल छै, आ काटि कऽ आधा एक कात आधा एक कात दए दै छै। आइ बुझना जाइए अपू भाईजी कतौ आँखि देखलखिन हँ, भोरेसँ आइ भिड़ल छथिन, नहि मानथिन हँ। देखै छियै पूरा बाड़ीके साफ सफाइ अभियान चला देलखिन हँ, आगि लगा देलखिन। चलू बड़का काज करू, चलू आब उम्हरका काज देखिए, चलू। ई खाद बनि रहल छै। ओकरा सबके जरऽ दियौ ताबऽ। एते काल ई अब पुलिस भाईजी कनि पकड़ियौ ओतऽ। और सुक्का आम सभा वाला वीडियो के अहाँ सब एतेक देखलियै ओहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। और एखनो तक ओ वीडियो चलि रहल छै, लगभग 5-7 हजार जे छै से क्रॉस केलकै हँ। बाँकी अहाँ सब ओकरा शेयर करैत रहियौ। और जे छै ओकर जे फाइनल वर्डिक्ट छै से ज्यादा उम्मीद आइ आम सभा हैत तऽ ओहि आम सभामे क्लियर हैत। आब देखियौ आम सभा होइए कि नहि हैत। अगर हैत तहन तऽ फेर हम अहाँ सबके देखेबे करब नीक जकाँ। आओर काल्हि वीडियो नहि आयल ओहिके लेल हम अहाँ सबसँ क्षमा प्राप्ति छी, किएकि काल्हि कनि हम दोसर दोसर काज सबमे रहौं बिजी, ओहिके चक्करमे ज्यादा वीडियो नहि बना पेलहुँ, चलि गेल रहौं कतहु इम्हर आम्हरमे। जे आइ आम सभा होइ छै तहन फेर हम अहाँ सबके पूरा विस्तृत जानकारी देब। अहाँ सब हमरा वीडियोके एतेक बेसी देखै छियै ओहिके लेल धन्यवाद। आओर कनि एनाही शेयर सब करैत रहियौ, लाइक कमेंट करियौ, यूट्यूब पर सेहो सब्सक्राइब करियौ। भोरे भोर उठि कऽ मेहनत तऽ कए लै छियै 1-1.5 घंटा, लेकिन बाप रे बाप आब जे छै से शरीर जेना लगै छै धीरे धीरे पैर सब जे छै से टांग सब पेट सब दुखाइ छै। एतऽ देखै छै एतऽ एहि जड़िमे लगै छै दुखाइ छै, लेकिन करबै की, एक महीना तते सब ताना मारै छै जे पेट बहुते टाके भए गेल, बहुते टाके भए गेल। रुकू, हम तहन मेहनतेसँ पेट कम हेतै से अहाँके तते मेहनत करबै जे पूरा पेटके धुआँ उड़ा देल जेतै। टाइम भए गेल आब 1, हम चलि देलहुँ हँ भोजन करैके लेल दुकान पर। एखन आइ भाइजी आयल हन आ बड़का माँके छोड़ै लए गेल हँ भाइजी भगवानपुर, ओहि दुआरे दुकान बढ़ाइएके जाय पड़त। मौसमके हाल ई यऽ जे बुझना जाइए जे किछु बरसत दै छै, एको रत्ती रौद तौद नहि, पूरा एकदम शान्त लागि रहल छै। करै लए बैस गेलहुँ हँ अङ्गनामे, आधा घण्टासँ रहूँ बैसल जे आब आयत भोजन, आब आयत भोजन। आब फाइनली भोजन आयल हँ। आ भोजनमे यऽ सब्जी आ भात, बस दुइए टा व्यवस्था छै। भोजन पटाक से निकल चल कहै छै। स्कूलसँ कम्प्लेन एलै हँ, झोड़ा गाड़ीमे बदमाशी करै छै। आँय, एगो छै ने एगो लड़का। कोन लड़का छै? तू जे गाड़ीमे तंग करै छी लोकके, आ ओ जे कहै छलहुँ है। तऽ तोरे दुनू के ने कहै छौ। तोरे दुनू के, तोरे तो और दोसर के नाम कहाँ कहै छौ? ओकरा नानी के कही, ओकरो भने पिटती। ओ अथी पर रहे ने बैसल, सीट के एतऽ एना वाला जे होइया, ओहि पर बैसल रहे, कहै नीचा मे बैठेलो गाड़ी चलि, ओएह मे एक बेर खसि पड़ल। ओएह मे। ओहिमे से ने खसल एक बेरा, तऽ बदमाशी किया करै छी? ओएह पर कपार पर कपार टकरा गेलै। ककर? हमर ओकर। ओकर दुनू एकठाम किया बैसै छी? फुटलो ना तहन गाड़ी वाला रुक पर ना, गाड़ी वाला के कहबी। आइ आबऽ दियौ, आइ एकरा बाप के कहि कऽ पिटबेबै नहि। आ बाजी के रुका कहै छी, रुक। आइ हम एकरा पिटेलहुँ नहि तऽ फेर की जे आइ एकरा गिदरा छड़ाम छड़ाबै छी, पिया पिया के एकरा बोगार बना देलियै हन। आइ हमहूँ कहै छियै, रुकू ने। हरदम समोसा लिट्टी खेबही आ गाड़ीमे जेबही कुश्ती करै लए। आ एना जे करबही तहन फेर गाड़ी वाला लै लए नहि एतौ, तोरा के तो रोज मधेपुर दै लए? तहन की कर, के जेतौ तोरा? अरे? दै लए। के जेतौ रोज मधेपुर दै लए? करबी की, के करबी? गाड़ी से बदमाशी नहि कयल करी। बच्चा नहि ने बदमस्ती फेर कर। मारि लागि जेतौ तहन। धीरज का 1.5 मोन घेरा तोड़ि लेलकै। सोनू। घर पर से दौड़ल एलै हँ, जहाँ की फोन केलिए जे घेरा टूटि गेल, 1.5 मोन घेरा लै लए आयल हँ। तोर गेलै कतऽ? दौड़ल फिरै छै, घेरा घेरा कए कऽ मरि जेबऽ घेरा कए कऽ। है सोनू पा तोड़ि लेलकै घेरा। तऽ 1.5 मोन तोड़ि कऽ लए गेल। अहाँ लेट भए गेलियै। पप्पा कहै छी। हम कतेक वीडियो बनेबतहुँ? अहीं तोड़लियै। लए गेल। हरखू कहलक दिए भेट। कब आया? देखियौ, एकटा बच्चा अहाँ सब फोटोमे पहिले देखैत हेबै हमरा वीडियोमे बच्चाके। बच्चा। आब एहि बच्चाके ओहि जे पहिले जे देखैत रहियै से 2 महीना पहिले, आओर एखनमे देखियौ। एहि कात कनि सरिया कऽ देखै बौआ। बुढ़वा। देखियौ, बुझना जाइए जे पूरा जिममे अपन शरीरके देलकै हँ गला के राखि रहै छै। इतना जिम करोगे यार, कैसे काम चलेगा? कम करो थोड़ा में, हम थोड़ा बहुत जिम हम लोगों के लिए भी रहने दो। तुम इतना जिम मत करो अकेले, समझ रहे हो? हमारे दर्शक बोल रहे हैं कि यार इतना, इससे पिछली बार आया था तो इतना था। अरे, अभी भी है थोड़ा बहुत, चला जाएगा ये भी। 1-2 महीना में छोड़ा गर्दा उड़ा देते। दिवाकर बाबू एला हँ आम सभामे जायके लेल। आम सभा भेबे नहि केलै आइ। अहाँ सबके जे कहै छलहुँ जे आम सभा हैत तऽ देखायब, तऽ आमे सभा नहि भेलै, तऽ आब की देखायब? आ फेर जहिया हेतै तहिया देखायब। काल्हि परसू। दिवाकर बाबू तैयार भए गेल रहै की आब, लेकिन नहि हैत आम सभा, बुझलियै दिवाकर? जहाँ तक हमरा लगैए, बाँकी से तऽ समय बतायत। देखियौ की सब होइ छै। भोजन करै लए जे छै से बैस गेलहुँ हँ अङ्गना आबि कऽ। आ भोजन आइ छै एकदम पूरा कड़गर, रोटी आ करैलाके भुजिया छै। देखबै छी, रुकू अहाँ सबके। ऐ हँ, देखियौ, रोटी आ करैलाके भुजिया। कहीं तितगर करैला, आइ काल्हि जिम करै छियै ने, बॉडीके लेल कहीं तितगर रहतै तऽ खून रहतै एकदम मजबूत। ओहि दुआरे जे छै से व्यवस्था कयल गेलै। हम भोजन करी आ तहन भोजन पानि भए गेलै टाइट से। आइ छोड़ा सबके देखियौ कोन खेला खेलाइ। एकरा देखियौ, ई जे एलै हँ, इएह खेला खेलाइ लेले रे। हे, कौन सा खेला खेल रहा है तुम? आँखि पर। आँखि मुनि कऽ एकरा सबके देखियौ। आँखि पर राख, आँखि पर राख। कोन खेला खेलाइ छी? मारबो ना, आँखिमे चोट लागि जेतौ बौआ, चोट लागि जेतौ। सब नहि खो, ई सब खेला नहि खेला। आँखि बंद, आँखि मुनि लै छै तहन कहै छै कतऽ छौ, कतऽ छौ। एक रत्तीके घर छै, मतलब किछो चीजमे टकरे भी चोट लागि जेतौ। ई सब खेला नहीं खेलने का। हटो, पढ़ने दो हमको। छुपा छुपा। गाँवमे जे छै से बाढ़ि से आबैवला यऽ बड़ा करगर। नेपालमे जे छै से मे जे छै से बादल फटलै, ओहि कारण नेपालमे बाढ़ि आबि गेलै आओर ओ बाढ़िक असर जे छै से बिहार पर सेहो पड़ैवला छै। तऽ भए सकैए जे हमरा सबके क्षेत्रमे भयङ्कर बाढ़ि आबि जाय, बुझलियै? एहि दुआरे एखन जे छै से 2 दिना खास कए कऽ बहुत ज्यादा। बाँकी भोजन पानि कए कऽ आबि गेलहुँ हन इन्द्रासनमे। बस इएह छै जे बाढ़ि पानि नहि आबै ओतेक बेसी। कखन बाढ़िके कोनो ठिकाना नहि ने रहै छै, कखनो चलि आयल। आ वीडियोके हम जे छै से एतहि खतम कए रहल छी। वीडियो अगर नीक लागल हो तऽ वीडियोके लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, फॉलो करू। बहुत बहुत धन्यवाद। आओर आइ जे छै से आम सभाके आयोजन नहि भेलै, तेँ अहाँ सबके नहि आयल हैत आम सभावला वीडियो। आब देखियौ, यदि आगू दिन आयोजन हेतै तऽ आयत वीडियोमे।